एकरो बोलै छी से ओ जो लड़का के जते लड़का के बाप है, ओकरा तऽ नहि ने लोभाय के चाहिए। आँय, अगर मौगी मेरी न रहै छै तऽ चल भाई, मौगी मेरी न है। एकरा बेशरम के शरम न लगले जे ओकर बहु बेटी है, बाल बच्चा है। एकरा ने, एकरा तो चुल्ही पर पानी में डूब के मर जेतै। ये कल्ला छौड़ा भतार कुछ भतरा है, आ बुढ़वा भतार गड़ जाता। इतना तो ये ते ही चुम्मा चाटी लेते हैं तो गद्दी पर रखते हैं, पूरा बिंगा गेल। एने एको को कोई मारै छै ने, हम तनी से बंद मार तऽ लह लह। 1 मिनट हो गेलो, जा जा, अब वही वाला। लड़के का सुंदर है। चेहरा देखो रे, तनी तोरा पहचानियो। कहू ना। देख लिए भैया, लड़की के तनी देखिए, तनी मुंह ऊपर करिए। ओए बेच कर इसकर नहीं होती, बेच लेली गे, ढोलना रहो से मर्दा देले रहो से। किराया भाड़ा में गेले रहू। ई मंगलसूत्र पहना के देले रहो, सोना के मंगलसूत्र करे। सोने के है। ठीक ली गए। हाँ? बाप रे बाप! मुंह खींचले त मेरा मुंह से खून बोले। अच्छा, मारपीट न करियो। हमारे अब जे होय के रही से हो गेल। हाँ, तो बातें खत्म हो गई। बात के निदान केना होइत, ई बात के देखो। पूरा कहिए ना वो। निदान करते करते में दारू खराब। मारिए के दवाइए के खत्म।